अहाँके पार्टी देख रहे हैं पार्टी नहीं बैठबे तऽ कतऽ से मनबै घर में से उठा कऽ सबके की ए ई कोनो बात नहि भेल भाई आ सुनू ने अहाँके पार्टी सब एखनो छै छै सुतै छथिन चारि मुर्गा पार्टी छोड़ि दियौ देखिए एम्हर जीत होइ छै कि एम्हर जीत होइ छै भौजी है एम्हर अहाँके पार्टी भेलै आ एम्हर हमर पार्टी भेलै बाप रे एम्हर लेबै कि उम्हर लेबै से कह जिम्मा लगा अहाँके मर्जी तू मेरे लऽ ले ठीक छै कोनो बात नहि छै आ देखिए ककर पार्टी आइ जीतै छै ककरा पार्टी में बेसी ताकत छै कनि अपना पार्टी से कनि ताली बजबा के कनि देखो। बजा दियौ सब गोटे देखलियै कनि बजा दियौ सब गोटे ताली एक बेर और ताली बजा कनि सब गोटे बजा दियौ हमर ताली देखबी देखा ने बा बजा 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 ताली जा ई तऽ उठि कऽ ठाढ़ भऽ कऽ हल्ला कऽ देलियै बस भऽ गेलै हल्ला वएह करै छै तकरा भगवान मुँह देने रहै छै मने हिनका सबके बेसी मुँह देने छै अच्छा जा दियौ जे भेलै से भेलै भौजी यै की यौ बौआ यौ बौआ भौजी यै है यौ एगो बात कहू की अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै हमरा पर दया नहि होइए किछु भऽ रहल यऽ की हमरा की हैत भौजी भगवती मुँह एते सुंदर देने छथि कोन बतिया बोल फेर देने छथि एहि दुआरे भौजी के किछु कहबै कनि बीच के गाम पहिना जोर से हल्ला करै के अहाँके हल्ला वाला कहलक हँ तऽ अपन हल्ला राक्षसी हल्ला देखा दी भौजी हँ ये छोटकी भौजी ए भौजी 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 तुम्हार ध्यान ये ए ई भाईजी तेरा ध्यान किधर है तोहर हीरो इधर है हीरो उधर है लग बुझोगा अच्छा रावण छै यौ आब नहि रहते हमर भाई सब कुमार नहि जानी हिनका सबके की भऽ गेलैये की भऽ गेलै आहा बहिन सही कलम भऽ गेल आहा बहिन हमरा लम भऽ गेल ये छोटकी भौजी जोगा आबे रहबे भव कुमार नहि जानी हमरा ई की भऽ गेलै एकरा जे भेलै से भेलै लेकिन हमर भाई जे आगू में बैसल छथि कुर्ता पहिरने हिनका तो अहीं से लभ भऽ गेलै हमरा लभ भऽ गेलै ई कहै छथिन अहाँ बहिन से हमरा लग भऽ गेलै मनुखे से न होइ छै अहाँ सब किया नहि कऽ रहल छियै से कहू ने ओ सब बियाह करै लए उताहुल छथिन की कहै छियै कहियौ कहै छी हँ कि ये छोटका बबुआ एक बेर कहियौ कहियौ सब दोस्त बउआ कहि दियौ हैं? तऽ की भऽ गेलै कनिया सुनै छलै नहि कहबै कनिया झगड़ा भऽ जेतै एक बेर कहि दियौ यौ भुवन बउआ जा दी छोटकी बउआ ठीक छै ने हँ की ये छोटका बउआ बाबू का बाबू बच्ची बेटा हे डर लागत अहाँके जुगाड़ बाप रे आप भीष्म पितामह जी एलथि अगर कते दिन से मन छले एगो गप कहै ले जल्दी से कहू अगर कते दिन से मन छले एगो गप करै ले आ हमरा संगे चलू भौजी मेला घुमै ले हमरा संगे चलू भौजी मेला घुमै ले अयो हिनकर मुँह छै मेला देखे वाला ए मोन खराब छै तऽ भोरे नहा लेबै अगर भोरे भोर नहेबो हम शैम्पू से भोरे भोर नहेबो हम शैम्पू से तोरा शैम्पू से तोरा शैम्पू से टेम्पू से जेबै एतबा एक मिनट, एक मिनट, कनि 2 मिनट ला हमर भौजी नहि छी। हाँ, ठीक छै, हम जाइते छियै। अहाँ भौजी हैया छै। एक बेर दू सुनना है। अहे एहि भौजी से कनि एक बेर सुनै छी की कहै छथिन भौजी। कनि अहाँ कहियौ तऽ की कहै छी? हे छोटका बौआ, नहीं ये विचार बात बाजा के थमो। ये छोटका बौआ, नहीं ये विचार कने साइड हो ना, हिनका सबक गप नहि एकरा कहबै। बात बाजा के नहीं ये संभाल। अरे हमरा बहिन के बियाह भऽ गेल, कहत अपने बहिन सँ बियाह करिया, अपने बहिन सँ बियाह करिया। ठीक छै, आइ से अहाँ हमरा, अहाँके और हमर दुश्मनी शुरू भेल। दुश्मनी शुरू भेलै? फरिछाइए ने तहन जे हम अहाँ से नहि जीत सकै छी, बाकी अही कहलियै ने जे चाही। हिनके वाला बात ना कहतियै। सएह कहै कोन छी। जमाना के जमाना छियै भौजी? ई सब कोन जमाना के मर्दावा छथिन? ई तऽ ओहि जमाना के कहै छथिन जे जमाना मे गीत सब आबै छलै। कोन हो? नक के नथिया तोहर गोल मोल छो, लागे छो सोना सन पाथी रोल गोल छो। नक के नथिया तोहर गोल मोल छो, नक के नथिया तोहर गोल मोल छो, लागे छो सोना पाथी रोल गोल छो, नक के नथिया। एकटा बात तऽ छै कंचन, केस तू जबरदस्त बनेला। अहाँके एतबे करना चाहिए की? फूटल केस तोहर रखने छो कान पर, एले बसंत है के पारे जान पर। सुगा तर बोल तोहर मीठ अनमोल छो, सुगा तर बोल तोहर मीठ अनमोल छो। कंचन जी के खूबसूरती बढ़ले हन ना? कनि ताली बजा के सब। लागे छो सोना सन बोल बोल छो, नक के रतिया। बड़ा सुंदर अहाँ चर्च केलहुँ। एकटा शेर हमरा एखने मोन पड़ल है। तोरा जब देखतो, तोरा जब देखतो एना तऽ दर्पण टूटि जेतै। तोरा जब देखतो एना तऽ ओ दर्पण टूटि जेतै। तोहर केस के देखतो बादर तो ओ रुसि जेतै। एना बनि समरि के नहि निकले कंचन, वरना एक बुढ़वा के पसीना छूटि जेतै। एक मिनट, एक मिनट भैया, राम सेवक भैया के देख लेलिए मोन। तऽ राम सेवक भैया कहै छथि, हम नहि कहै छी, कने ताकि दैते एम्हरो तऽ मरि जइतो। देखियौ। कने ताकि दैते एम्हरो तऽ मरि जइतो, बिना गंगा में नहेने हम मरि जइतो, बिना गंगा में नहेने हम मरि जइतो। किसी बचावे ना मोह के बचावे, किसी बचावे ना मोह के बचावे, कितना खबर संग, कितना खबर संग। एना हमरा संगे नहि गैर गारम गारा करू। किया? नहीं तो 3, 3:30 बाजै छै। बियाह नहि करेबै? एक बेर भए गेल छै, अहाँ सब करबै की करथिन बात में। भाई रेडी तब मिलल छलै बड़ा नीक लागै छलै सोनो हम बैस गेलियै एकांत में, मोन अहाँके सेहो छल साथ में, जेना हम चाही से सब भऽ गेलियै। अहाँके की होइया यौ? इनका चिंता हो गेल। भौजी, भैया, हुनका नहि कहै छियै, बाप रो, भोरमे। कोनो बात नहि छै, चलै छै। भौजी, हाँ, ठीक छै। तभी लो छले ओ कमला के पार। एक और कह दी, राम सेवक भैया के काल्हि और आइ हम जे फॉर्म देखलियै ने, एकटा बात और बता दी, पवन नारायण जी के जे हम स्टेज परफॉर्मेंस देखलियै ने, हमरा ओ दिन याद पड़ि गेल जखन हम साउंड बॉक्स के तार जोड़ै छलहुँ। ओ पवन नारायण आइ हमरा देखाइ गेलै। हम चाहब कि एक बेर फेर से पवन भैया के लिए जोरदार ताली हेबाक चाही। क्या बात है! तब मिलल छलै ओ कमला के पार में। अच्छा। बहिन अहाँके सेहो छलै साथ में। जाता पैसे के लिए एकांत में बहिन, हम तऽ नहि कहबो, छलै हमरा साथ में। आ तकरा बाद की भेलै से बुझली? की?